रे अपना राजा जी के गोदी में खिलाऊंगी, मैं हैप्पी बर्थडे को मनाऊंगी। अपना राजा जी के गोदी में खिलाऊंगी, हैप्पी बर्थडे में तो मनाऊंगी। ए रानी जी, सुनू ना। हाँ, ये राजा जी। कहलौ की हाँ। आइ हमर बर्थडे है का, तो ओहि के उपलक्ष्य में की सब खान पियन रखबै? अरे ज्यादा कुछो नहीं बनाएंगे स्वामी जी। हाँ। उसमें सिर्फ मछली और चावल रहेगा। हाँ। हाँ। आ कर कुटुम के फोन केलियै? हम सब आदमी के कहि देलियै यौ। हाँ। हम बैठल नहीं छी। अरे वाह। बुझलहुँ की नहीं? ताहि दुआरे तऽ हम कहै छलियै, हमर होशियार बहू ककरो छोड़तै नहि, सबके फोन कऽ के बजेतै हमरा बर्थडे में। हाँ। जे है मछली। ये देखियो देखियो। ए, मछली। ये रुकू, ये मछली वाला। हाँ। ये केना दै छै मछली ये? आय। ओ अरे माछ वाला हो, हो माछ केना दै छ? 250 रुपये। 250 रुपये। बे देखियो, ये कुछ सस्ता करता थी ना। नहीं, हमरा सस्ता सिया के नहीं। जन्मदिन है ठीके का है। हैप्पी बर्थडे। ठीक है, रेट कोई गलत रेट नहीं है। हे, हमर जन्मदिन है, कन कनी सस्ता भाव में दाहक ना। अरे वो में अच्छा, कर 10 रुपया कुटुम कम दे आएगा, दीजिएगा, आपकी दे मछली को खाएगा तो नाम लेगी। 10 रुपया कम दीजिए। हमर मौसी एतै, फुफुआ सौस एतै नहि? हाँ। सब खेतै तऽ अहाँके नामो लेत, से केहन मछली हमरा दऽ गेल छल, बड़ सुन्दर लागै छलै यौ। दू, दू जल्दी। से सब कहत। बर्तन लबै छियै सैया जी? लाउ ने ये। आइ हम माछ वाला, ई हमर बहू पार्टी मना रहल है कन, बुझलहक? हमर बर्थडे के पार्टी हमर बहू करते। ठीक है, अच्छा बात है ना। अरे मछरी बनेबै रस्या तोरा खातिर, मछरी के झोरी एबै रस्या तोरा खातिर, रे ओहि परे से पतरका, अरे ओहि परे से पतरका चाउर के भात हम बनेबै, मछरी बनेबै हमरे रिसिया तोरा खातिर। हाँ बौ, अहें बनायब अपना हाथे हे से। नीक जकाँ छोट छोट पीस बना देथिन। अच्छा। कियाकि कर कुटुम है ज्यादा आबे वाला। अच्छा ठीक है। बुझलखिन? ठीक ठीक। पतला कऽ देबै, छोट छोट कऽ देबै तऽ लोक के बर्तावे में सुविधा अच्छा होतै। ठीक रह। आ खोइया पूरा छील दीह। एकदम छील दै छी। हाँ, एको गो अथी सबके नहीं रहे दीह, कनखुर सबके हटा दीह। आ ये मछली वाला ये आइए तऽ यहाँ हमरा घर वाला के हैप्पी बर्थडे में आयब। ठीक ठीक। बुझलियै? ठीक। हाँ। आकर के कियाकि सामने हर साल हम बैठिए। धूमधाम से बैठिए, दो मनाबै आदमी छियै। सामने आकर के बैठिए ना। आह, बैठ बैठ। आए हो माछ वाला, उ कथी ला घर रहे छ? छील रहे हैं। तऽ देखियौ, रे खोलका छोड़ेतै तब ने मछली खेबै। आँय, नहि अच्छा। तऽ मुँहमे केने दूर लाग। हमरा नहीं पता छलै। जहिना हम बियाह करै ला गेल रहियै यहाँ से, हाँ, तऽ हम जे पम्मी तम्मी सब छिलेलियै, भों पिपनी के बनेलियै ब्यूटी पार्लर में दऽ कऽ, तब ने हमरा यहाँ चाहै छियै कऽ नीक जकाँ। नहि तऽ हमरा बेला देने रहितियै तेना तऽ हाँ, मछली के नीक जकाँ बना कऽ खेबै। आ, हे रा हे रा हे, तऽ माछ के देख के किया ई बिलाइ बाजै हो? बिलाई देख, बिलाई को भगाइए, बिलाई को भगाइए। धा हे। अरे जखने मछली के नाम सुनै है ने कि बिलाइ जे बुलकी बुलकी दिए लगै टट्टी काट से। देखक तऽ। हाँ, नीक जकाँ बना देथिन। कहाँ घर पलन हिनकर? आइए। आँय? कतऽ घर पड़ै हिनकर? रामभद्रपुर। बुझियौ, रामभद्रपुर। देखियौ। आय हो, तऽ रामभद्रपुर से तू आबै छाक नहि? साइकिल है तो मजदूरपुर से कौन आने में देर हाय। लगेगा। आ ई तू अपने पोखरी में माछ मारै छह? हाँ हाँ, अपने पोखर में माछ। आइए, रामभद्रपुर में हमरे दियादनी के घर है का, बुझलियै? ओ। हाँ। देखो देखो देखो, कितना खून बह रहा है माछ में से। सारू रामभद्रपुर के जो उ चर है खरही के, तो ओकरे सुनिए ना, सुनिए ना, सारू भाई आ गया है। आ गई। हाँ। गोर लागै छी। प्रणाम सारू। ए, हाँ, खुश रहो। खुशी खुश रहो, खुश रहो। रहतथिन, खुशी रहतथिन सारू। सारू। गोर लागै छियन। रहतथिन नीके जकाँ। सारू एलू? हाँ हाँ हाँ। हम तऽ कहै छलियै सारू एबो नहि करतै, एखन तक नहि ए एलै। जीजाजी बोलाइ तऽ अरे साली नहि हिनके तऽ एहन खातिर कहियो हम हो सकै कटवा है। रहल छियै बड़का मछली, देखै नहि छियै रौ? हाँ। देखै छियै साली जी? हाँ। अहें खातिर हम बड़का रोहु के कटवा रहल छियै। हाँ। अकिया सारू के लिए नहीं हो। रे यहाँ के अरे बर्थडे में कथी? सरुआइन खेतै आ सारू नहि खेतै? आँय, वएह ने ई बात भऽ है। सकै कहियो? नहीं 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 नहीं। ए दीदी, ई कोन भेष बनैले छी तू? बे देखियौ ये घर वाला कहि दियौ कनी कहि दियौ। देखहक आइ हमर बर्थडे है कन तऽ हमर बहू हैप्पी ने बर्थडे में सिंगार पेटार खा हाँ, के अरे पहिले से सारू के तैयार जन्मदिन छियै। है। साड़ी पहनती रहा ना, ई कथी पहन लेलही? बे देखियौ इहे घंघरा पहन के नहीं तो डीजे पर डांस करता है। ओ डीजे बजेबहू जीजा? हाँ हाँ। अहों के नाच करे पड़त ये। हाँ। सारू की अहाँ अपना अथी साली के कहियो ना नागिन डांस करते। क्या? अरे कहिया ये? नागिन डांस होय चाहे ढोरिया डांस होय। देखियो आबि गेलखिन। आ कहिया? गोर लागै छी। बुझियौ मौसी। हाँ, खुश रहू दाई। मौसी गे। हाँ, खुश रहू गे बौआ। गोर लगै छौ गे। हाँ, खुश रहू, खुश रहू, खुश रहू। आशीर्वाद गेलखिन। दे। हाँ, आशीर्वाद दे। हाँ आइ हमर जन्मदिन है कन। अच्छा, जन्मदिन के हार्दिक शुभकामना। अहें खातिर मछली कटवा रहल छियै, देख नहि अच्छा, रहल ठीक छियै? है, ये। कटवाओ कटवाओ। ये सुनै नहि छी? कहू ना। मौसी एलै, पैर पकड़ लिअ ना। बुझियौ हमरा तऽ इहो बात के ध्यान नहि रहैये। नहीं नहीं, खुश गोर रहो, लगै खुश छियनि खुश रहो कऽ। कन्या, खुश रहो। मछली लेलियै। सारू ए, एगो में की होते एते गोरा में? ए नहि बुझबै सारू। अरे झोरो जे पड़ि जेतै ने भात पर तऽ ओहो अमृते भऽ गेलै। ओ कनि नीक से दाम दिरो करिह एकदम नीक आ से पैसा कर दियौ। कनि पकड़ा देलिह, ठीक से काटिह। आ ये मछली बेसी वाला नहि काटि ये लिह। ये अहाँ बड़ नीक लगै छै ये। अहाँके चेहरा पर जे मुस्कान देखै छी तऽ हमरो मन चुटुर तब के चुटुर करै तब है। के बुझलहुँ? देखियौ ये, देखियौ मर्दवा कते रुपया कमाइ है रे बा। एकरे संगे चलि जाउ हम। ककरा संगे? एहि मर्दवा के है संगे। है अहाँके कोनो चीज के तकलीफ ई की नहि बाजि रहल देखै नहि छी छै अहाँ? कते गट्ठी है से रुपैया के। भऽ गेलै हो। हमरा भतीजा के आइ छियै जन्मदिन, बस। ताहि खुशी के दिन ई की अहाँ कते जे छै माछ बाजि रहल छलै छियै? से हौ? दीदी बजबै 1.5 नहि। किलो। 1.5 किलो। बियाह के एते दिन भऽ गेल अभी केना तक देलकै पोता मछली के धिया पुता जे हमरा एकर नहि भेल हन। सारू ओ, मछली केना देलकै? आँय, ये कनिया सारू समय से 150 पहिले कहलकै। आ भाग से पहिले 250, जखन 250। केकरो जे छै से 250। बनलै हन। हाँ, हाँ। आँय? 250 तऽ 1.5 किलो के जोड़ियो ना कते भेलै? 25 गो रुपया और देते हैं। कथी आम मछली के पैसा में लागल छियै तऽ समस्या सुधार करबे नहि करै छियै। है, मर्दाबा हमरा ठकै है कन। 25 रुपया लऽ के जाय है कन, देखे तीन नहि सौ छियै? पचहत्तर रुपया का माछ हुआ, 100 रुपया दिए हैं, 25 25 गो रुपया और देते हैं। है तऽ ये एके जाति। सौ रुपया अहाँ हमरा पकड़ेलू यौ। हाँ, जीजा 25 तऽ गो और 25 देते रुपया हैं। दै है। ओ और दे है। हाँ। हम तऽ कहलियै मर्दाबा ये ठकि ये लेलक। जोरे नहीं आबे है आ लऽ लै अखिल छियै। अहाँके जन्मदिन है तऽ 2 रुपैआ ज्यादे छलै तऽ की भऽ रे जेतै? बौआ, आँय, 25 रुपया ला की तू अथी कैने छ, तानने छ? चल आइ जन्मदिन छै, खुशी खुशी जा आ सारू गे दीदी नहि बुझबी, 25 रुपया में 5 गो समोसा आबि जेतै गे। हाँ, सही कहै छै। सही बात। जाइ छी। हाँ, समोसो तऽ आननाइ जरूरी है ना। दीदी सारू यौ हाँ, बोलियौ आ ने। केक ले ले अखन केक। तक एहि बाप पोता के एको गो धिया पुता जेकर जन्मल हमरा नहि भेल। दीदी आ केक कोन कोन लेलखिन। पबनी चुप शिव ने। चर्चा कए बेर करेलियै आ से हमर जे खर्चा भऽ जाइए लेकिन धिया पुता नहि होइए, बुझली? ये कनिया अहाँ एना जे कहै छियै तऽ एते केला अथी होइ छै? हमरो पुतहु के हम तऽ नहि होइ कहै छी छलै। कि हमरा मर्दावा के चेंज करे पड़तै। ए घर आँय सलाहियो नहि छै। जा। की भेल कनिया? ये की भेल? दीदी मन हमरा ओखियाई है। मोन जा ओखियाइया? सारू की भेलै माथा यौ? में चक्कर दैया गे my. आ मन खट्टा पर जाइए हमरा। की होलो गे दीदी तुरंते? ये दाय, ये दाय। ये होश में रहू, होश में। सारू हाँ गई दीदी की भेल तुरंते तोरा? रे एने सुन। हाँ दीदी कह ना। कहलियौ हाँ। ई तऽ कनिया के जे लक्षण लागि रहल छै हाँ से तऽ हमरा बुझाइ पड़ैया जे ई धिया पुता होइ छै से लक्षण लागि रहल छै। हाँ। धिया पुता? हाँ, होनहारी जे रहै छै। धिया पुता हमरा सारू बहू के धिया मुबारक हो, मुबारक हो, दुद्दू का खुशी भेल। मुबारक हुआ, दुद्दू का खुशी भेल। अहाँ पूर्वके छियै हैं? अहाँ नहि बुझै छियै? एनी आउ ने। 6 महीना बियाह के होलै, केना रहतै बच्चा? अहाँ नहि बुड़बक छियै? ये कथी के बात सब विचारि रहलियै हन? नहि कनिया। बुझियौ दीदी। हाँ। ई अहाँ की कहि रहल छियै? कि भरम लागल या कोनो चीज खैलियै हन हाँ जे दीदी गैस ठीके उस कहै छियनि कह। आँय जेना बुझाइए मन खट्टा पर जाइए, माथा हमरा चक्कर दैए गे दीदी आ धूप ओखियाइ है मन। धूप में काम उम करे होबी न, ओइ चलते एना होय होतौ, तबियत नहीं। खराब होल होतै। तबियत में खुशी के बात अथी ला की करै भेल खातिर। जीजा अहाँ रे किया बौआ। कानलियै? अरे जीजा। ई खुशी में ले तू गम की ले जे छै से दऽ रहल छी रे आँय? गे दीदी की भेलो गे कानू नहि तऽ की करू गे हँसू आँय? हँसबे के सारू की दिन भेल छै। अरे खुशी तऽ भेल अहाँके कपार खुशी मिलत कपार रे भगवान देखी आ नहि दै छलै नहि देलकै आ देलकै तऽ छप्पर फाड़ि कऽ तऽ? जे कि आइ तोरा जन्मदिन आ एन्ने देखी केने कनिया के कनिया के खुशी गोर भारी भऽ आँय? गेलै। कते खुशी के दिन छै बौआ रे हां से तऽ कहै छथिन गे तू सब बता बगले आय आय हमर जन्मदिन के खुशी के माहौल चल आय में से दुखी कऽ देलक हमर मौगी गे देखी ठीक तऽ खुशी का बात है जीजा रे नीक छै अपना अंगना में जे छै से बांस के आगे हेतै आ बधैया वाला अइतै हाँ। आ सब जे छै से कते धूमधाम से जन्मदिन हेतौ आ बधैयो वाला अइतै हाँ। कपार बधैया वाला हेतै ई जे बोलै छथिन हाँ। जे ओ धिया पुता एकर वाला थोड़े है क है गे तू कथी करै छी गे दीदी तू पागल हो मेहमान गेली जी आयल छलखुन 2 दिन जब नहि छलखुन घर पर तब देख लेली के आयल दीदी छलै मेहमान जी सुन ले तू आय अहाँके बनहो आयल छल जीजा कनिया ई की बाजि रहल छी अहाँ? सबटा चौपट भऽ गेलै गे गे दीदी गे हमरा तऽ बियाह के चारिये महीना भेलै अई बच्चा ककर वाला चलि एलै गे तऽ अहाँके आस हम क्या घड़ी तकतियै अहाँके आस आ पड़ली उपास 6 महीना भेल धिया पुता नहि भेलै ताहि दुआरे हम अहाँके जीजा से संपर्क कऽ लेब हम नहि मनेब हम नहि मनेबो बर्थडे अरे! हम नहि हम जीजा जन्मदिन सुनिए ना नहि जीजा मनेबो अहाँके गे गुस्सैयो नहि ना हाँ हम जा रहल छी हम नहि रहबो एहि घर कनिया, में ई कोन हाल सारू, छै? सारू, हाँ, उठू, नहि गुस्साउ। हाँ? ई लोक केहन हमरा करम सब अहाँ कहैया कयलहुँ? जे निबंसी है धिया पुता नहि होइ है कोई दाग के छुपावे के खातिर हम के तो तू पागल छी कोन एक काम संबंध करे ला रखलियै तोरा हमरा बोल तोरा हम से पर भरोसा नहीं चलो गे से दोसर मर्दावा के लय ले आय अरे कथी के भरोसा रे मनसा आय रात दिन कऽ के खेलियौ भनसा तैयो कुछो नहि भेल हमरा कनिया। आँय? आय, आब तू कथी तीर मारि देती रे कनिया ने कथी तीर मारि देती बैठ। लोक जे कहलक तऽ लोक ताना मारै छलै तब अहाँ जे छै से घरवला के नाक टीक कटा लेबै लोक के बात सुनला पर आँय हम नहीं रहबो हम एहि घर में नहीं रहबो आब हमर से जे पगड़ी ऊंच कऽ के चलतै कियाकि धिया पुता होय वाला किन्नो ने हम पगड़ी अरे, ऊंच अहाँ कऽ के केहन चलबो काम केलियै? हम चल लियो आबै घर से हम किन्नो ने रहबो ना अरे बंद सुना ला सारू आब की करबही ले जे गलती भऽ गेलै ओ सब माफ करे पड़तै ने बाप तऽ तोरे कहतौ ने हाँ आबऽ दही। सारू हाँ सारू मान जाओ नहीं तो गाँव में हल्ला सुनत नहीं तो सब कर दूसत लोग की कहतौ सब हंसतौ दुसतौ चुप घर के बाद घरे में रह दियो दीदी हाँ बौआ तू ई बात कौन कहली धिया पुता ककरो और लेकिन बाप हमरा कहता है हाँ